सब गोटाके नमस्कार गोर लगै छी अहाँ देख रहल छी मिथिला समाचार आइ आइ जे छै से जे लोकेशन हमरा सबके कोइलखके यऽ जाहिमे अहाँके कन्हैया कोचिंग सेंटरसँ जे बच्चा पास आउट केलकै फर्स्ट डिवीजनसँ ओकर खास इंटरव्यू पहिले हमसब जे विजुअलमे देख रहल छियै कोचिंग संस्थाके डायरेक्टर सरसँ कन्हैया झासँ बातचीत आओर तकर बाद सेकंड एपिसोडमे हमसब चलब कैंडिडेटसँ आओर तकर बाद मुखिया जीके दलानसँ जे अहाँके शेखर सुमन जीके इंटरव्यू लेलहुँ हँ सेहो चलायब तऽ देखैत रहियौ मिथिला समाचारके ई एपिसोड नंबर 307 यऽ मन की बात मिथिला समाचारके कोचिंग संस्थासँ कन्हैया झासँ किछु खास बातचीत। सभ गोटाके नमस्कार, जय मिथिला, जय समाज, जय बिहार। एम पी टी जेनाकि हमसभ कहै छी अपन सिलेबसमे अपन हैशटैग एम पी टी, एम मतलब माँ, पी मतलब पापा, टी मतलब टीचर। एहि तीन गोके शिक्षा यदि अहाँसभ ऑन the way रखबै तऽ 2003मे हमहूँ अपन गामके हाई इसकुलके टॉपर रहौँ। भले अहाँ कोनो भी सेगमेंटमे जाउ, आई I T बनू, जेकि एखन हमसभ बिहार बोर्डके सेगमेंटमे आयल छी। एपिसोड नंबर 307, 306 अहाँके एन डी ए गठबंधनके फातमी जीके पूरा इंटरव्यू रहै मन की बात मिथिला समाचारके सङ्गे। पूरा महागठबंधनके काल्हिखना स्लाइड चलल, आइ फेर बेनीपट्टीमे छै। तऽ हमरा सबके फर्स्ट आवर फेर हमर सबके बिहार बोर्डके ओहि संस्थामे आबि गेल छी, जाहि संस्थामे, जाहि कोचिंगमे बच्चा पढ़ि कऽ अपन गामके नाम रोशन करै छथिन, अपन समाजके नाम रोशन करै छथिन। तऽ ओहि बच्चाके हमसब बात केलहुँ हँ, तऽ ओकर सङ्गे सङ्गे ई अहाँके नहि माता पिता नहि, ई अहाँके कोचिंग संस्था छै। एहि कोचिंगके नाम की छै, की छै परिचय, आउ जनै छी हुनकर डायरेक्टर साहेबसँ। सर, अहाँके मिथिला समाचारमे स्वागत यऽ। की यऽ अहाँके नाम? कन्हैया झा। कते दिनसँ अहाँ कोचिंग पढ़बै छियै? लगभग 2016-17 से। 2016-17 से। तऽ अहाँके एहिठमा से जे 2024 के जे बिहार बोर्ड के रिजल्ट निकललै हँ, कए गो बच्चा पास आउट केलक हँ? 8टा विद्यार्थी फर्स्ट डिवीजन केलथि हँ आओर लगभग सब पास केलथि हँ। किनको किनको रिजल्ट गड़बड़ा गेलनि हँ, बाँकी लगभग सब पास छथि आओर नीक रिजल्ट भेलनि। नीक रिजल्ट। तऽ 2024 के बच्चाके मतलब कि आओर जे रिजल्ट निकलल हँ, आ प्लस ई जे सामनेमे जे हम चेहरा देख रहल छी, ई अहाँके 2025 के कैंडिडेट छथि। तऽ अहाँ अपन बच्चाके दूटा पॉइंट बता दिअ, जे पॉइंट पर अहाँ काज करै छियै आओर अहाँके कोचिंग संस्थामे अहाँके गाम, अहाँके नाम रोशन करै छथि। जी, देखियौ, सबसँ पहिले विद्यार्थी सब जे एखन पढ़लथि हँ या जिनका पढ़ेलियनि हँ, हुनका सबके लेल सबसँ पहिल जरूरी छनि जे जतऽ जाइ छी इसकुल या कोचिंग, कोनो भी कोचिंग, ओतऽ रोज सबसँ पहिले पहुँचियौ। किएकि कतहु अगर अहाँ रोज नहि पहुँचबै तऽ फेर अहाँके अगिला 2-3 दिन किछु समझमे नहि आयत, फेर ओकरे मैनेज करैमे अहाँके समय लागत। तऽ सबसँ पहिल बात ई छै जे अहाँ ओतऽ उपस्थिति बराबर दियौ। दोसर ई जे पढ़ि कऽ गेलियैए आओर ओकरा अहाँ बढ़िआँसँ पढ़ैके रिविजन करियौ, आओर अगर अहाँ बढ़िआँसँ रिविजन ओकरा केलियै, पीछा समझि गेलियै, तऽ आओर ओकरा आगू समझैके कोशिश करियौ, बनाबैके कोशिश करियौ। तऽ अहाँके किछु हम बच्चो सबसँ बात कऽ लेब जे अहाँके प्रेजेंट क्लासमे छथि, आओर अहाँके जे टॉपरोसँ बात कऽ लेब। तऽ हम अहाँके प्लस एखन इलेक्शनोके माहौल छै, तऽ हमरो सबके कनि सेगमेंट कनि टाइट रहै तकर मॉर्निंग आवरमे। तऽ लगभग कते बच्चा अहाँके ई 2017 से कहलियै कि अहाँ पढ़बै छियै, कते बच्चा लगभग अहाँके ओहिठमा जे छै से हेता? मतलब कि अहाँके टोटल सेगमेंट मिला कऽ दूगो तीन गो जे गो बैच चलैया। मतलब टोटल 2024 के कि पूरा? नहि, मतलब 2024 नॉर्मल जे मे 3 गो बैच या 2 गो बैच, कै गो बैच चलैया? हाँ, तऽ बैच तऽ चलैया अहाँके 10वां, 9वां, 8वां के रहल आओर बाकी 8वां, 9वां, 10वां। हाँ, ई सुबह 6:30 बजे से 9:30 बजे तक। कते विद्यार्थी हथिन एहि गाँवसँ या गाँवसँ बाहरो से अबै छथि? गाँवसँ, गाँवोसँ रहै छथि, गाँवके बाहरोसँ अबै छथि। हाँ, आस पड़ोस गाँव जेनाकि झौआ भऽ गेलथि, नकटी भऽ गेलथि, कथाहीसँ किछु अबै छथि आओर अपनो गाँवके रहलथि विद्यार्थी सब छथि। ठीक छै। तऽ किछु प्रेजेंट क्लासमे बच्चा सब अवेलेबल छथिन? तऽ किछु बच्चासँ परिचय लऽ लै छियै, आओर बाकी टेंथके बच्चाके हमसब अहाँके इंटरव्यू लेबे केलहुँ हँ, ओ अहाँके स्लाइड चलबे कयल हँ। बाबू, की नाम? प्रिया झा। प्रिया? प्रिया झा। जोर से बोलिए। प्रिया झा। प्रिया झा। का सर जो पढ़ाते हैं आपको अच्छा लगता है? मैथिली में कहबै। हाँ। कते दिन से अहाँ एहिठमा अबै छियै? 1 महीना। 1 महीना से। सर के समझाबै छियै? हाँ। तऽ सर जे कहै छथि, जो बात कलथि प्रेजेंट ऑफ the class से ऑन the same time, तऽ ई जे थ्योरी छै, एहि पर काज करै छी अहाँ सब? हाँ। ठीक छै, धन्यवाद, बैस रहू। अहाँके बाबू नाम? सुप्रिया कुमारी। अहाँ अबै छियै टाइम पर? हाँ। तऽ अहाँके की उद्देश्य लए कऽ अबै छियै एहिठमा? 10th में अच्छा नंबर, मतलब 400 प्लस जेबाक छै। 400 प्लस जेबाक छै। ठीक छै। अहाँके? सुमन कुमारी। सुमन कुमारी। अहाँके? साक्षी कुमारी। साक्षी कुमारी। रेणु खातून, अहीं इएह गाँवके छियै? बाबू अहाँ? अंजलि कुमारी। अहाँ? साधना कुमारी। अहाँ? सोनम कुमारी। लक्ष्मी कुमारी। आप हो? अंकिता कुमारी। जोर से बोलिए। अंकिता कुमारी। क्लास? 9। 9। तो आप लोग 9th से आए हो। तऽ कहि सकै छी जेनाकि सर कहला जे 2024 25 2017 से काज करै छी, आओर ई प्रेजेंट जे बैच छै 2025 के भविष्य छै। बाबू, नाम बता दीजिए जल्दी जल्दी से। चंद्रमोहन कुमार। बैठ के, बैठ के। भास्कर कुमार झा। सुमन कुमार। विकास कुमार। नीतीश कुमार। गंगाराम कुमार यादव। राजेश कुमार। विजय कुमार। कन्हैया कुमार। नीतीश कुमार यादव। सुमन कुमार। सरोज कुमार। अभिषेक कुमार कामत। कृष्णा कुमार। ठीक छै। तऽ कहबे केलहुँ जे छै से ओनाहियो कोनो कोनो पकड़ लियै, तऽ ओनाहिए कोनो बच्चा अहाँके टॉप नहि कए छै। अहाँके शिक्षा पद्धतिमे हमसभ कहबे केलहुँ, बिहार सरकारके के पाठक जीके मुहिमके हमसभ सैल्यूट करै छियनि। आ जे भी सरकार अहाँके, जे भी अहाँके, भले कोनो भी गठबंधनके सरकार होइ, यदि काज नीक करै छै, हुनका हमसभ बड़ा करै छियै। आ कोनो भी टीचर, कोनो भी माता पिता यदि अपन कर्तव्यके सङ्गे ओहि चीजके निर्वाह करै छथिन, तऽ कहीं ने कहीं ओहि चीजके साकारके मौका भेटै छै। धन्यवाद। अपन सहयोगी अंजलि झाके सङ्गे हमर नाम मनीष झा भऽ गेल। अहाँ मिथिला समाचार अब जनै छी, फेर जे छै से लोकसभा कैंपेनके शुरुआत छै आ फेर हमसभ भेटै छी बेनीपट्टीसँ। धन्यवाद सब गोटाके। जय मिथिला, जय बिहार, जय संस्कार।